काका एली कुछ बतियाबे के रहे। हाँ हाँ, सुनलियो हन जे आजकल के रोजगार सोचलियन खोलबै। हाँ, एगो धंधा सोच रहलियै कि सोच रहलियै हन एगो जे पर अपना आटा चक्की मिल बैठाए कमैयो तोरा खाइयो। अभी बाहर बुझे बड़ा दिक्कत बुझल होइ नहीं छै। बुझल नहीं आबै छै। बाहर में बड़ा दिक्कत बैठ होइ बैठ छै। बैठ पहिले तो देखी, एगो बात कहियौ तोरा। की? रोजगार जे सोचै छही ने, एहिमे बहुत जे छै से झंझट छै। झंझट की छै महाराज? कने सीधा एगो मशीन किनबै, बैठेबै, आटा सत्तू बेसन बेचबै, कमेबै खूब। तोरा ई सब के बुड़बक बता देलको रे पागल? बिजनेस करबही तोर पागल। और बाहर में बहुत शोषण होइ छै, तानो सुनय पड़ै छै, गाली सुनय पड़ै छै। हमे अपनो गाँव घर में रहबै। हे, तोरा कहियौ, तोर 10,000 15,000 पर स्टील फैक्ट्री में गेलै ने राहुल बारे, जाय कमाओ ओकरा साथ खूब बढ़िया छै। हे, व्यापार करबही ने, पता छौ तोरा की होइ छै? कतेक देखलियै हन, कट्ठा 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 धूर धूर बिक गेलै, भागल फिरै छै शहर में, घूमल फिरै छै, कोई पूछे वाला नहीं छै। जानै छै, ए जा हे सब घर पर जाय के माय बाप के गरियाबै छै। रोजगरिया के कहि रहलियो बात, माय बाप के जाय के गरियाबै छै, रुपा लए के भागल छै। उ हाल हो जेतो नुनू, इएह कहि रहलियो, चेत जो, समझाय रहलियो, तनी समझ। हमहूँ कुछ अनुभव लेने ने छियै रे, ई सब देखने छियै अपन, खूब देखलियै उमर में। हो महाराज, ते नहि हमे तोरा सोचलियो जे राय मशवरा ले छोट तरह धंधा शुरू करब, तो मोन छोट कए देलो महाराज ते। नहीं मानबी तो रोजगार करबी। पता है तोरा कहै छियो, राहुलबा अभिये गेलै हन, अभी खूब खुश छै। अयले राहुलबा जोर जो, राहुलबा अभी आयल छै, अभी जाय वाला छै, ओकरे साथ चलि जो, स्टील प्लांट में धराय देतौ बंगलोर में। कमैहे स्थिर से स्थिर, सुख शांति से रहिए एगो घर लए कऽ, आ कभी कभी त्योहार कुछ शादी बियाह होतो तऽ जो आइ जाय लए करिहे त्योहार में, बुझली? बाहर में कतेक कष्ट छै तो की गेलो महाराज? तो तऽ जाके बोलि देलो, आइ तक बाहर गेलो? बाहर में कष्ट छै कोई नहीं जानै छै रे पूर्वक। एजा अयबी, सौंस रहबी, मोस एगो मोटरसाइकिल लए घूमबी, के जाने सोचतै खूब कमाए रहलै। आ लेकिन जे एजा जे सब लोकके जे हाई पर चढ़बी से बढ़िआँ लगतौ। अपना मिथिला के लिए ने कुछ करे चाहे छियै हम, मतलब समाज के लिए कुछ करे चाहे छियै ने। एजा पर आबै तऽ ओकरा विकास होतै, व्यापार होतै, सब लोग इएह सोचतै, सब इएह सोच जा रहलै बाहर। इएह कहै छै पर गाय, नीक बात कहौ ने तऽ माथामे नहि घुसै छै। तोहर माथा गेलौ ने खतम भए बौराइ गेलियन तो बड़गाई पागल भी तऽ। उमर छौ, उमर के लिहाज करै छियै, की कहियो, चलि तऽ जेबे करबै, लेकिन एना आँखि मुनि के जो, आँखि मुनि के ट्रेन पकड़ कल का। इहे कहबा, मोन छोट छै हमर, जाय भले रहलियै। नहीं नहीं, जो चल चल, तैयारी कर, कल का ट्रेन पकड़, राहुलवा से हम बतियेबो आ ओकरा साथे कल निकलि जइबो। यो दीपक, दही ने तनी फोन लगाए, वैते गली तली लग निकलबै अब। तनी करी हमरा फोन, देखी की कहै छै। आ कहाँ पहुँचली? आउ गाड़ी लए कऽ, हम जो उतरि चुकलियै। एक घंटा से आयल छी, बोला जल्दी, कहियो जल्दी आबू। आउ जल्दी। तऽ वएह बात। जनते छै, शुरुए से रहै धंधे करैके इच्छा, तऽ घरवलाके प्रेशर छै, थोड़ा सा जाय रहलियै। की करबै, हम कहबे केलियो चले, वएह स्टील फैक्ट्री छै ने। अब जाइए पड़तै, की करियै? हम तऽ केतना बढ़िआँ धंधा शुरू करलियै, घरवलाके सहयोगे नहि छै, नहि समाजके सहयोग। देखै छी कतेक सब कोना मारै छै। ई तऽ बात छै। भाईजी, एगो बात कहियो, चिन्हैत नहि छै लेकिन चाहै छियो जे कहिए। की? अभी तोहर के बात सुनलियै ने, हम अपन जीवन में गेलियो बहुत 4 साल पहिले। भरि दिन का याद छौ? 4 साल पहिले जब हम घर से निकले रहिए, कुल लोग केना कहे रहे सही बात छै कि धंधा नहि करो, धंधा से कुछ नहि होतै। एना थोड़े होइ छै। हमे तऽ कहबो जे तू जे करै छौ, देखो चलि सब रहलै हन धरती, की बुझल? सही बात छै। लेकिन कोई कहे पहुँच नहि रहलै हन। एहि खातिर हम तऽ कहबो जे अगर जे मोनमे छौ वएह करैके प्रयास करो, धंधे करो। अरे, अपने अपने मिथिलाके ने छिकै उ, आँय, अपने मिथिलाके ने छिकै उ यूट्यूब चैनल जे छै, बड़ा खूबसूरत एगो वेब सीरीज भी निकाललकै हन। देखी तनी ट्रेलर, ट्रेलर दही देखा यूट्यूब पर। नून रोटी। नून नून रोटी। रोटी। इएह कहानी जाके छिकै। देखू। हमरो कहानी वएह भेलै, तोरो कहानी वएह छिकै। आदमी के उ नून रोटी वेब सीरीज देखैके चाही आ समझैके चाही जे धंधा केनाइ अपन दम पर, मिथिलाके आगाँ बढ़ेनाइ, तो ही ने मिथिलाके भविष्य बनि भाई। देखी तनी पहिले वेब सीरीज देखी, तनी दिमाग उमाग बदलै छौ भाई, बदली दिमाग, वेब सीरीज देखी एक बार। की करिए? समझो एकरा नहि, तोरा की करैके छै लाइफ में ई तो डिसाइड कर सकै छी। कृपया ध्यान दें, राज्य संख्या 1 2 5 7 7। हमे आब भाय जाइ छियौ घर। हमे आब जे कहलखुन से नून रोटी देखबौ, आब हम करबौ धंधा। हमरा आब समाज उमाज कोइ डर नहि छै। कक्का जे ओते समझेलखुन सब भूलि ओए, गेली। आब कुछ नहि, हम धंधा करबो बस, हमरा आब कुछ नहि करैके छै। हमरा मिथिला ठीके के छै लिए तऽ हमरा धंधा फेर करबो। बादमे नहि बोलही। ठीक छै, तो जो, हमे आब करबो व्यापार। ठीके छै। अरे यार एकरो माथा में लेलकै कुत्ता काटि, जब एकरा कट्ठा बिकतै ने तब माथा ठंडेतै, हमर की लेतै अपने भोगतै। करिया रुपेश। हाँ हेलो, हाँ भेजवा रही है। करिया ओ संजय लाग नहि भेजबे लो। माल चलि जेतै, चलि जेतै, होइ गेलै हन। आ वहाँ कहलियै अभी फोन करै रहथिन बाजार से। होइ गेलै बस, हैया तनी मशीन बंद केलियै हन, आब भेज दै छियै। नहि, ओ सब तैयार करा के भेजो, गोडाउन से निकलवाबो सब। भेज रहलियै हन, भेज रहलियै। तुरंत तैयार मशीन बंद केलियै हन। ठीक। आबो आबो काका, महाराज तने खोलनाइ भेलै 2 महीना आइ एलो। ए नुनू, तोरे मिल छिको? खोललियै तैयार नहि जानलो जे हमरे छिकै। अरे तऽ कमाल करि देले एकदम धैक। किया खोलले? खोललियै, अब की करियो, जिदियाले रहियै जे अपन कुछ करैये के छै, तब खोलि देलियै। मान लियौ लेकिन तोरो। मानलो तऽ शुरूमे कहाँ मानलो? तऽ शुरूमे महाराज तने तो हमरा देलो हतोत्साहित के। चलै छौ बढ़िया? आशीर्वाद छै और तोहर आरके माताके आशीर्वाद से नून रोटी चलि जाइ छी। तोहे लेकिन देलियै एकदम ने, हमे जे नहि सोचलियै से तो करि गुजरलही बेटा। भगवान दया सब नून रोटी चलि रहलो हन। तनी आयल करो महाराज तनी आसपास। भैया अइलियो से देखी। सारा आइटम सब जानै छो? सतुआ पिसबै। रोज आइटम सब कुछ है। हाँ, आटा, सत्तू, बेसन आ ताजा ने देबो। वाह। हमे वाह। ताजा दै छियै, हमे ओ मिलावटी वाला कम नहि करै छियै, 10 दिन 20 दिन। देख रहलियो से हैया सतुआ रखने हाँ, छै। सब एकदम पीक देखबो टनटनाइ छौ बुढ़ारी। ध्यान दे, 2 पैकेट ध्यान दे। ले ले तऽ बूढ़ा हले ई सतुआ छौ, अपना खा मगन रह। महाराज तने आयल करो आसपास, गोतियार सब मना कह देलो कि तोरा क्षेत्र से कोई नहीं। नहीं रे, अब सब तोरा भी वही तो रे, अब सब तोर मिल त चलतो। अब देखो आर सबके कह देबै। चलि रहलो हन बस तनी अब। सब अइतो पिसबे लबे जा सब, तू चिंता कथी ले करै छै? खूब बढ़िया काम कैले तो। ठीक छै, तऽ क्या किलो की अनलो हन? हैया सतुआ छौ, सतुए ला केलियो लेकिन। ओ चना ने छौ? तौलिन कते छै, हँ। ठीक छै, हमरा पीस के रखबह, शाम आबऽ ने तनी, अभी जाइ नहि 4 बजे माल लागल। सब लोग के बहुत बहुत नमस्कार। हमर सबके एगो छोटा सा प्रयास रहे रहे बिहार में युवा उद्यमी बने, स्वरोजगार करे। यहाँ तो ना बहुत छोटा छै, बाहर में जे गाली गलौज तोरा सुनय लए मिलतै, बिहारी एक गाली के तरह उपयोग करल जाइ छै। ओ चीज से बचो, अपना मिथिला के लिए, अपना बिहार के लिए कुछ करो। एहि लिए मधुर मैथिली से विकास झा जी एगो वेब सीरीज भी बना रहलखिन हन, नून रोटी करि कऽ, ओहिमे इएह सब देखायल गेलै हन। आ साथे साथ विकास वैभव जी, विकास वैभव जी भी let's inspire Bihar के तहत युवा उद्यमता के बहुत अवसर छै, उद्यम लोग बने ई लिए काम कर रहलखिन, ई सबसे जुड़ो आ साथे उद्यमी साथ मिथिला के अगर सब युवा जे सब बाहर में जाके खटि रहले हन, 10,000, 15,000, 20,000 पे जे रोजगार कर रहले हन, जाय जे कमा रहले हन, इतना बाहर में कष्ट काटि रहले हन सब, कतना दिक्कत हो रहले हन बाहर में, अगर उ सब अपन गाँव में घर में रह के अगर अपन रोजगार चालू करे, जेना आइ ई चालू केलकै, देखो केहन धक्का धक चलि रहलै हन मिल, सौंसे पूरा विस्तार हो रहलै हन, कमा रहलै हन, खुशी से रहि रहलै हन, घर में दूगो रोटी खा रहलै, सुकून। खा रहलै। हर युवा ई चीज करि सकै छै, अपन रोजगार स्वरोजगार चालू करे, नौकरी के पीछा नहीं भागो। धन्यवाद। लोग हम कहबो एकरा हर युवा तक पहुंचाओ ताकि हर युवा इस प्रेरित हुए, ठोकला से नहीं प्रेरणा पहुंचतै, ले, स्थिर से, स्थिर से कहीं बढ़िया से। प्रेरणा ले हर युवा। आ सब जे छै से एगो बहुत ही सुंदर वेब सीरीज निकल रहले हन मिथिलांचल के मधुर मैथिली चैनल के द्वारा प्रस्तुत प्रस्तुत नून रोटी। नून रोटी, जे कि बहुत ही प्रेरणादायक छै युवा के। आ देखो एक बार ओकर ट्रेलर के देखो भी, ट्रेलर ओकर लोड छै। हमरो आर वीडियो देखो, खाली ओहे नहीं। हाँ, चलो ठीक छै तब, ठीक ने? जय। जिया हो बिहार के लाल। जिया 2000।